तो गाइस हर हर महादेव और नमस्कार प्रणाम। और आज का नया ब्लॉग हो हिंदी छोड़ा आइ मैथिली में ब्लॉग बनबै छियै, बुझलो? तऽ कैमरामैन हमरा पीछू पीछू चलो। लेकिन हमर भाईजी एक टाक छै, ब्लॉग हमर वीडियो देख लेलकै, ओकरा लाइके नहि करलकै। देखो तो सब जे छै ने तनिटा दिक्कत कए दै छौ कि लाइक नहि करै छौ। लाइक ठोका, देखो लाइक केना ठोकबो, एना करके एना ठोका लाइक, बुझलो? जेना ठोका लाइक, लाइक लेकिन ठोको। देखो अभी हमे सब आयल रहिया तोरा आर के बसबाड़ी देखबे ले, उ भले तोरा पहाड़ तरह झलकै होता की, लेकिन उ सार बांस का गाछ, बांस का गाछ हो। बस देखो हमरा आर के पास टाइम तनिटा कम छा, बुझलो? ओ बुझलो, ई ई चीज के हटा दै छियै की हो? ना बात बात पर बुझलो तऽ आ हमरो हँसी लागि जाइ रहै तऽ वएह मतलब बुझलो हटा दै छियै। तऽ इएह करियै, हमरा आरके पास अभी टाइम कम छै, तऽ तोरा आरके एतना टा बात बताबा तोरा आरके केहन छौ, तो सब कमेंट में बताबा लिख के, हमरा लिखित में दे कमेंट में। तो सब ठीक ठाक छौ ने? देखो कहने की धूप छै, है देखो, है देखो 5 बाल्टी एखनो पानी निकललै हमरा कपार से, यहाँ से पसीना छुटलै। उ कहीं नहीं आब को तोरे आर के चलती में, आब तो मोने मोन को कहीं ने तऽ तोरा आर के चक्कर में लोकेशन खोजे रहिए कि कोनो बढ़िया लोकेशन मिलते तब वीडियो बनेबे। धीरे धीरे कैमरा में नहीं आब हो, कते दूर जेबो वएह आज गन बोल दै छिया। कहलिए कि एखनो धीरे धीरे छै ने कहीं लोकेशन बढ़िया रंग के खोजे छियै आ एगो वीडियो बनेबै बढ़िया रंग के, लेकिन ओ कोई नहीं आबै छै, तों सब खाली वीडियो देखो आ कमेंट कमेंट ठोकियो। लेकिन हाँ तोरा आर लेबै लोकेशन देख रहियै, एखनो बढ़िया बढ़िया वीडियो बनेबै आ बढ़िया बढ़िया वीडियो डालबै, एखनो एकदम लाइव धमाकादार अरिन। लेकिन की बतैया धमाकादार की हेतै, बाहर होतै हे अड्डा मिलला।